जीवन आओर नर्कमे जाय लागल। ओ है समाजक दोषी, जाहिमे एगो बुढ़वा सेहो शामिल छै। मतलब दिन राति आँखि नहि खुजए पर आओर हम नशाके ओर तेजीमे भागि गेल। ओ जंगलमे जाकऽ ओतऽ संघर्ष केनाइ, जंगलमे किछु नहि, सिर्फ जंगल। पानिओ पीबऽके लेल कमसँ कम 12 किलोमीटर दूरीसँ लाबऽ पड़ै छलै। भाइ साहबके पैसा आओर हमर पैसा आओर अपनो भाइ साहबके पैसा सब मिला जुला कऽ एगो चीज लेला। ओ लेला अहाँके कि दिल्लीमे घर लेब, तऽ किस्त पर घर लेला। तऽ जब तक किस्ती रहलै तब तक हमसब सब पाइ दिन राति मेहनत कऽ कऽ पैसा चुकेलहुँ। पैसा चुकेलाके बाद ओहो दौरानमे फेर बहिनके विवाह भेल, ओ अपन उपनयन केलहुँ, जे होइ छै संघर्षमे केलहुँ। ओहिके बाद कनि कनि खुशहाली जिन्दगी आबऽ लागल परिवारमे। परिवारमे आयल, एलाके बाद की छै कि हमसब ओहि प्लॉट पर चलि गेलहुँ। नौकरी जहाँ छोड़ैके बाद जे केलहुँ हेँ तऽ एरिये चेंज भऽ गेलै। सीधा एतऽसँ 30 किलोमीटर दूरी चलि गेलियै। नया दोस्त, नया मोहल्ला, नया सब चीज। ओतऽ गेलहुँ, ओतऽ गेलाके बाद आओर हम नशाके ओर तेजीमे भागि गेलहुँ। ओतऽ फेर नौकरी पकड़लियै कि फिर वएह मतलब करै छलियै? नहि, नौकरी ओतऽ हम वेल्डिंगके काज करै छलियै। अच्छा, वेल्डिंग करै छलियै। हाँ। मतलब जीवन में अहाँ हर तरह के काज केने छी। हाँ, वेल्डिंग काज केलहुँ तऽ आँखिमे लाइट लागि जाय तैयो वर्किंग करी, आओर कियाकि दिनमे हम दुकान पर करी, रातिमे हमर भाइ साहब जहाँ करथिन ओतऽ हम ड्यूटी करियै। मतलब दिन राति आँखि नहि खुजए। मतलब आँखि जकरा कहै छै, अगर कोनो आदमीके देखक हुए कि वेल्डिंगके लाइट जकरा लागि जाइ छै आँखिमे तऽ ओकर स्थिति की होइ छै, आ ओहि कालमे ओकर डबल ड्यूटी केलकै तऽ ओकरा की जीवन पर बीतल हेतै, ई आदमी अहाँ कतहु सर्च कऽ सकै छी वेल्डिंग लाइटके की महत्व छै आँखिमे लगनाइ। ताहिके बाद हम डबल ड्यूटी। डबल ड्यूटी। एहिके बाद मान के चलू अहाँ ओहि जे ड्यूटी केलियै, फेर अहाँ गाँव एलियै, मतलब बहुत कते समय के बाद, तऽ केहन लागल गाँव के बदलाव या गाँव में एला के बाद अहाँके केहन अथी भेल? देखू, गाँव एलहुँ हम लगभग अहाँके 20 25 22 23 सालमे। उपनयन उपनयन जे भेल रहै तऽ हाँ। कोन उम्र में भेल रहै अहाँके? वएह 22 23 साल। 22 23 साल के तहन अहाँके जनउ भेल रहै। जनउ भेल रहै। सबसँ ज्यादा जनउ भेलाके बाद हमर जीवन आओर नर्कमे जाय लागल। ओ है समाजक दोषी। समाजमे जकरा कहै छियै, एलियै हम समाजमे हम बहुत नीक लड़का रहियै। नशा उर के रहियै मगर ओते नहि रहियै। नहि, ओ फेर ओ अहाँ एलियै तऽ ओ नशा सब अहाँके एतऽ उपलब्ध नहि भऽ नहि पाबि नहि दिल्ली मे होइत हैत। नहि नहि, कियाकि ओ जेबमे पाइ नहि रहै ओते आओर एतऽ ओ नशा के नहि रहै। तऽ हम तऽ समाजमे किछु किछु भैया हमर छथिन, हुनका साथे रहऽ लगलहुँ, कियाकि आर्थिक तऽ मजबूत नहि रहै। ओ कहियो समोसा खुआ देथिन, कहियो किछो, कचरी मुरही। ओहि समय कचरी मुरही बड्ड होइ, सिनेमा देखाबऽ लऽ जाथिन। ओ हमरा धीरे धीरे, चाहे ओ हमरा बदला लेलक कोनो चीजके, आब बुझि रहल छी चीजके, जाहिमे एगो बुढ़वा सेहो शामिल छै जिनकर मतलब बुजुर्ग आदमी भी अहाँके मतलब ई तरह के प्रवृत्ति हाँ, अहाँके हाँ, भऽ गेल। बजा बजा कऽ नशा करबेलथि। घरसँ नहि होइ छलै तऽ बजवा लै छलै, तऽ आब हो कनि ई कटहक हो, ओ कटहक हो, तऽ गाजा गोर हमरा घीच देला। और एहि चीज से अहाँ ई पता चलत कि जे दोस्त या जे भी अहाँके आदमी नशा के लेल अहाँके बजा रहल है तो अहाँके बढ़िया नहीं सोच रहल है, हिनका साथ बीतल छै। तऽ कोई भी अहाँके दोस्त हुआ या केतबियो खास हुआ, अगर ओ अहाँके नशा के तरफ अहाँके लऽ कऽ जा रहल है, तऽ समझियौ अहाँके भविष्य के साथ खेल रहल है। ओहि दोस्त से आइए दोस्ती तोड़ि लिअ और अपन खुद के जीवन बनाउ, यह अहाँ कहऽ चाहै छी ने? हाँ, और अहू कहऽ चाहै छी, जे दोस्त हुए, भाय हुए, अगल हुए, बगल हुए, बाप हुए, पित्ती हुए, जे अहाँके दुखमे 1 रुपैआ नहि देलक और नशा के लेल कह गेलियै कनि भैया हो चलो ना हमरे तरफ से हेतै कर्जे दहक, ओ तुरंत मिनट नहि लगेलक, एगो नमरी देलक, कहलक बुआ चल ई तोरा तोरे नाम से हेतै आइ। मगर बीमार रही, हमर माँ गेल ओहि आदमीके पास कि बौआ हमर बेटा बीमार है, कनि पाइ दिअ, तऽ नहि देला। कहला कि ओहि समयमे कहला 5 टाका लगतौ। माय आयल कहैत केना ना बात, तऽ हमरा देखल बात है और माँके साथे रहने छी। ओहि आदमी जे किछु दिन के पाइ रिटर्न करऽ गेलै, हमरा सामने के बात छै, तऽ सूदीके पाइ दऽ देने रहै। लास्टमे ओ बेटा लगा शपथ खा गेलै कि नहि, अहाँ हमरा पाइ नहि देलहुँ। छै तऽ हमरे गाँवके लोक। ई समाज में एहि तरह के लोग सब छै जे देखियौ जे अपन बात पर भरोसा नहीं करै छै। जे मान चलू साथ रहलै ओ आदमी के भी ओ सूद ब्याज पर पाइ देलकै, जबकि ओकरा साथ हमेशा खड़ा रहलै दुख सुख में। तो देख लियौ समाज केहन छै कि मान के चलू केकरो भला नहीं करऽ चाहै छै, ओ चाहै छै कि केना केना ई समाज में लोग सबके नर्क में डाले। तो ओहि समाज से हमेशा दूरी बना के रखी। एक स्वच्छ समाज के अहाँ निर्माण करे के कोशिश करी, एक गंदा समाज के नहि। तऽ ओ अहाँके साथ एना कयल गेल तऽ अहाँके ई चीज के फील कब भेल कि मान चलू हमरा साथ ओ गलत कऽ रहल है, ई चीज के अहाँ दूरी कखन बनेलियै? जखन फील भेल तखन तऽ हमर दुनिया आधा से ज्यादा नर्क भऽ गेल छलै। मगर गार्जियन गार्जियने होइ छै। गार्जियन, हमरा गार्जियन में ओ खासियत छलै कि अगर हम कोनो चीज घर लऽ कऽ जैतहुँ या बढ़िया केओ गिफ्टे दत कपड़ा, तो ओहि कपड़ा पर हमरा 10 गो क्वेश्चन जरूर पूछै छलै, कपड़ा कहाँ से चोरी कऽ के लेले है, की केले है। तऽ हमरा सच बताबऽ पड़ै छलै कि हमरा फलना काका देलखिन हेँ। ओ प्रूफ करऽ जाइ छलखिन हेँ ओतऽ कि हाँ भाई अहाँ देलियै कि नहि देलियै। ई हमरा घरके सबसँ बड़का प्लस पॉइंट है कि अगर अहाँ बढ़िआँ कोनो चीजो लै छी या साइकिल लिअ या कोनो बाल्टी लिअ, तऽ अहाँके बच्चासँ लऽ कऽ गार्जियन तक क्वेश्चन जरूर पूछि देत कि चचा या रे बौआ कहाँ से लेला। ई जरूर हमरा घरमे प्लस पॉइंट है जे हमरा पूछल जाय, हमरा नहि, हमरा घरमे सब। ई बढ़िया चीज छै कि काल्हि के डेट में ओ केना लेलैया, चोरी कऽ के लेलैया, केकरो गला काटि कऽ लेलैया, केकरो सँ झूठ बाजि कऽ लेलैया या केकरो ठकि कऽ लेलकै। ई चीज पता होबाक चाही कि काल्हि के डेट में अहाँके गार्जियन के पता होइ छै कि ओ चीज के केना लेलियै, कि काल्हि के डेट में केओ ओहिके चीज उंगली उठाबै तऽ सब चीज के पता होबाक चाही गार्जियन के। तऽ अहूँ सब अगर गार्जियन से कोनो चीज छुपा कऽ करै छी तऽ ओ नहि करब, नहि तऽ हिनके जेना अहाँके भुगतऽ पड़त आओर हमरो जेना। हम एक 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 और बात कहऽ चाहब, कोनो दोस्त चचा बच्चा जे हुए, जे अगर अहाँके नशा के लेल या गलत काज के लेल पाइ दऽ रहल है चोरा के गार्जियन सँ कि भाई हम दऽ रहल छियौ, बाद में तोरा से लऽ लेबो, ओ सबसे बड़का अहाँके दुश्मन भेल। ठीक दोस्त, हम और हम क्या हमरा साथे बीतल है, हम से बता रहल बताबऽ चाहै छी अहाँके। और जे दुख में अहाँ गेलियै कहलियै हम बीमार छी और हमरा किछु पाइ दिअ, ओ आदमी पाइ देला तऽ बुझियौ भगवान से बड़का केओ नहि है। नशा के लेल जे पाइ दिअ या गलत रास्ता चलऽ के लेल जे पाइ दिअ, ओ सबसे बड़का अहाँके दुश्मन भेल, हित नहि। मतलब कोनो भी चीज के लेल अहाँ गलत तरीका के लेल अहाँके पाइ देल जाय तऽ ओ गलत होइ छै। बट हम फेर अहाँके थोड़ा और पीछा खींचब, जेना अहाँ गाँव एलियै तऽ गाँव के जेना कहलियै बहुत चच्चा केना अहाँके ओ नशा प्रवृत्ति में घुसेलक? कैलाकि मने बहुत लोक के कोई पता होबाक चाही ने कि ई तरीका से घुसायल जाइ छै, कैलाकि हर ककरो नशा पता नहि होइ छै कि की नशा छै, केना होइ छै, केना ओहि प्रवृत्ति में अहाँके लऽ कऽ गेला? तऽ अखन कहलहुँ ने ओ भैया छलखिन, हुनका साथे ज्यादा कर रहै छलियै। नहि तऽ पहिला बेर अहाँके तऽ सीधा तऽ नहि दऽ देने हेता हाथ में? नहि, तऽ ओ सामान लाबऽ लए हमरा भेजै छलखिन। अच्छा, कोनो सामान लाबऽ लए भेजै छलखिन जे नशे के अहाँ लऽ कऽ आउ, तऽ लबै छलियै तऽ ओ सब करै छलखिन हेँ। ओहिमे कहलक कनि लऽ ले ने, हम कहलियै नहि नहि नहि, अरे लऽ ले, किछो नहि हेतै। तऽ उएह कनि कनि होइत होइत बमंडर जीवनमे हम कऽ देलक। तऽ देखियौ, कोनो भी चीजके शुरुआत कनिएसँ होइ छै, तऽ अपना आपके कनिमे रोकि लेबै तऽ अहाँके एहन दिन देखऽ नहि पड़त। ताहिके बाद फेर हम अहाँके, अहाँ हमरा बतेलहुँ कि अहाँके बहिनके शादी ठीक भेल छलै। जेना हम कहानीके बैकमे अबै छी तऽ की केना अहाँ हुनकर शादी भेलै, केना कई तरीकासँ अहाँ करबे केलियै? मानि कऽ चलू अहाँ सबके आर्थिक स्थिति जेना अहाँ बता रहल छी ओते बढ़िआँ नहि छलै, शादीमे एक मोटा रकम लगै छै, तऽ केना ओ शादी भेलै? शादी तऽ हमरा कनि मनि याद है, कियाकि हम बच्चा रही और बच्चा रही तऽ हमरा ई याद है कि हमर बहिनो के जे पिताजी छलखिन हेँ ओ 3000 रुपया के लेल, ओहि समय शायद 35,000 रुपया के बात भेल रहै और 3000 रुपया नहि देल गेल, ओहि कारण ओ खाना नहि खेलखिन। तऽ ओहिके लेल जे समाजके जे होइ छै हाथ पकड़नाइ पैर पकड़नाइ, किया नहि खेबै, तऽ ओहि समयमे हुनका 3000 रुपैआ देल गेलनि, तखन जाकऽ ओ भोजन केलखिन। ई हमरा कनि ध्यान अइ, पूरा ध्यान नहीं है। हाँ, मतलब 3000 रुपया के लिए तो रुस गेल छै। हाँ, तो पता चलल है कान में कि भाई 3000 के लिए खाना हाँ नहीं खाइ हाँ हाँ, बचपन ओ समय ओते ज्ञान नहीं रहा, जे रहते हमर श्रेष्ठ भाई छथिन और मझिला भाई छलखिन, हम तऽ धिया पुता रही। तऽ ई याद है। और ई दुनू आदमी बाप के बढ़िया पिताजी के रोल जकरा कहै छियै, बहिन के विवाह तक बढ़िया रोल निभेला। बहिन के विवाह। हाँ, और जनउ तक पिताजी के रोल बहुत नीक, चाहे हमरा साथे जीवन में जे केने हुए, हम ओहि गार्जियन के दोषी नहि दऽ रहल छी, हमर भाग्य के दोषी दऽ रहल छियै। और हर गार्जियन के इएह कहबै कि अगर कोनो अगर रिस्पॉन्स भेटल है, जेना भाय भेटल, जेना अहाँ बेटा लए केलियै तेना भायो लए करियौ, ओ फल देत, ओ छोड़त नहि। हाँ, केकरो लेल अहाँ अच्छा करबै तऽ आइ नहि काल्हि अहाँके ओ फल दे कऽ दऽ कऽ जायत। मगर हम हरेक गार्जियन के कहबै, अगर कोनो अगर भाय भेटैया या बेटा ओहि जगह पर, तऽ ओकरा कोशिश करियौ बढ़िआँ शिक्षा देबऽके, जे हमरा नहि भेटल अइ और हम चाहै छी दोसरके दी। आइ हमरा पास ओते तऽ नहि अइ, मगर ई जरूर रहैया कि शिक्षा मामलामे केओ रहए तऽ आगाँ बढ़ी। और नहि होइया जे 500 रुपया आइ दियै, कॉपी किताब तऽ लेतै ने, जे हमरा नहि भेटल है मगर पिताके ककरो नहि भेटै, मतलब सबके भेटै। हाँ, इनका शिक्षा नहीं मिल पेले गरीबी के वजह कह लियो या पिता के सर पर हाथ नहीं या उतने अच्छा अच्छा गार्जियनशिप नहीं, लेकिन ई चाहे छथिन कि हर एक आदमी शिक्षित हुए, क्या शिक्षित होना बहुत जरूरी छै के समाज में, लेकिन नहीं तो मूर्ख आदमी के क्यों ठकि लै छै। अहाँके हम बतायल जाय कि पूर्वज के जमाना में जेना दू भाय कैले होइ छलै, तऽ अगर जे भाय पढ़ल छलै ओकरा देखबै अहाँके ज्यादा संपत्ति मिलत, जे भाय मूर्ख छलै ओकर संपत्ति अहाँके कम मिलत। ओ शुरुए से सामाजिक तौर से चलैत आबि गेलैए, तऽ पढ़ल लिखल के ज्यादा पूछल जाइ छलै ओ शुरुए से। तऽ अखनो हम बता दै छी, पढ़ल लिखल और हम जे जाहिल छी ताहि पर हम अपने बता रहल छी। हमर गार्जियन किछु शिक्षा पेने छलखिन हँ, कियाकि पिताजी के हाथ छलनि हुनका माथा पर, और हमर जे भौजी एलथि है प्लस भौजी माँ कहल जाय, कियाकि पालने ओ छै, तऽ हम हुनका गलती नहि देबनि, कियाकि हमरा भाग्यमे कष्ट छलै। हँ, जे कष्ट छै ओ तऽ अहाँके भोगे के छै। तऽ ओ अपना तरफसँ पूरा कोशिश केला और ओकर, मगर एहन हम तऽ कहै छियै कि सबके दिए, मगर एहिमे कनि बदलाव करऽके सोचनमे, सोच जे छै, सोच ओकरा बदलाव करऽके। तऽ अहाँ जे एखन केन्द्र पहिले क्वेश्चन केलहुँ अहाँ या पूछऽ चाहलहुँ कि जनउ जनउमे जे गाँव एलियै ओहिके बाद जीवनमे जे बदलाव अयबे कयल और घरे घरोमे बदलाव आबि गेल। उएह पढ़ल लिखल और जाहिलके बात बताबऽ चाहै छी कि भैया और भौजी हमर पालि पोसि कऽ नमहर केलक, कोनो हमरा दिक्कत नहि किछु। हमसब प्रॉपर्टी बनेलहुँ जकर अखन तऽ करोड़ोमे कीमत छै, ओहि समयमे लाखोमे रहै। कष्ट काटि कऽ, ठण्डीमे जूता नहि पहिर कऽ, बहुत जैकेट नहि पहिर कऽ ओ जमीन बनेलहुँ। जखन जनउ भेल, पैघ भेलहुँ, तऽ धीरे धीरे घरमे बदलाव आबऽ लागल। बदलाव ई आबऽ लागल तऽ हमर माझिल भाय बहुत पैघ भेलखिन, तऽ धीरे धीरे तऽ आब ओ चीजके खोजऽ लगलखिन कि भाय एहिमे तऽ हमरो अइ, तऽ ओकरा साइड कऽ देला, भगा देला। विवाह दान नहि भेल नहि तखन भगा देला। हाँ, उनका थोड़ा नॉलेज एलै तऽ फिर ओ चीज के खोज लेलकै कि हमहूँ ओहिमे खर्च केने छी। हाँ, भगा देला ओहि चीजके, राज नहि खोलला। जखन हमर हम पैघ भेलियै तऽ पैघ भेलियै तऽ हम चीजके कनि फेर खोजलियै, बदमाशी कनि केलियै। ओ कहलक, बौआ, एहिमे तोहर किछो नहि छौ, ई तऽ भौजी खरीदने छै, भौजीके नामसँ छौ। ओहो समयमे अनज्ञानी आदमी, बच्चा आदमी, हम कहलहुँ, नहि, भौजिए तऽ छै, हुनका धियापुता नहि भऽ रहल छलनि ने, तऽ कोनो बात नहि छै। जाहिमे हमरा अपन भाय साहबके एगो बहुत खुशीके बात याद अइ हमरा। ओ दिन ठण्डी रहै, आगामे हम बैसल रही साइकिल पर, पाछा पर बजला भैया और बीचमे हमर श्रेष्ठ भाई साहब साइकिल चला रहल छलै। तऽ ओ पुल अखनो याद अइ हमरा, पुलके नीचाँमे रही, चौबटिया पर रही। ओ कहलक, बौआ रे, तोरा सब साथे ना इंसाफी नहि हेतौ। जखन हमरा सबके ई बात पता लागि गेल कि जमीन हमरा भौजीके नामसँ छै और हमरा सबके किछु नहि भेटत, से ओहि समयमे हुनकर धियापुता नहि भेल रहै। हाँ, मतलब वहाँ कहलक, बौआ रे, एहन कोनो बात हेतै तकरा हम नशा पानीमे बेच कऽ पी जेबौ, कऽ देबौ, तोरा सबके नहि हेतौ तऽ म तोरो सबके देबो। जे हमरा दुनू प्राणीके सेवा करत ओकरा हम जमीन देबै, मतलब प्रॉपर्टी दऽ देबै। तऽ हमरा सबके खुशी भेल कि भाय हिनकर संतान नहि छै आओर हमही दुनू भाय संतान भेलियनि, ई हमरा सब साथे नाइंसाफी नहि करता। अगर ई काज केलथि है तऽ बहुत खुशीके बात छै। बहन दुआसँ फेर हुनका एगो बेटा भऽ गेलनि। किछु दिनके बाद भेलनि तऽ हमरा सबके आओर खुशी कि भाय हमरा घरमे खुशी आयल है। तो समय जेना जेना आगाँ बढ़लियै ने, तेना तेना वो हमरा साथे दुर्भाग करऽ लगला, दुर्व्यवहार हुअ लगलै कि जेना संतान भऽ गेलै तब आदमी अपन वादा अपन वादासँ मुकरि जाइ छै, तऽ हुनको भऽ सकै छै पारिवारिक रूपसँ वादासँ मुकरि गेलखिन, जबकि ओ जमीन असलियतमे अहूँ ओहिपर अहाँ सेहो ओहिपर मतलब अपन इन्वेस्ट केने छलियै, अपन पाइ देने छलियै। पाइ नहि, सब ज्यादा कष्ट केने छी जमीन पर, ओनाहि ओ जमीन नहि भेलैए। बहुत कष्ट काटि कऽ अपन मतलब सुख आराम चैन ई सब बेच कऽ ओ जमीन ई ओ खरीदने छलै। जंगल में जाकऽ ओतऽ संघर्ष केनाइ, जंगल में किछु नहि, सिर्फ जंगल। पानिओ पीबऽके लेल कमसँ कम 12 किलोमीटर दूरीसँ लाबऽ पड़ै छलै। 12 किलोमीटर दूरीसँ पानि लाउ, तकर बाद ड्यूटी जाउ। फेर अहाँ लेट भऽ गेलै तऽ पानि नहि भेटत। हुनका तऽ बहुत दूर जाकऽ पानि हँ आनै छलै। पानि लबै छलहुँ, बिजली लबै छलहुँ। आइ ओकरा ओतऽ सब चीज उपलब्ध छै। आइ ओ जगह पर जाइ तऽ छी, बचपना याद रहैया, मगर आब ओ घरमे घुसक कष्ट मोन नहि करैया। कि ओहि घरसँ अहाँके दिल टूटि चुकल है? पूरा किया टूटल है, रहैया अपने आदमी, मगर ओ हम कहलहुँ भतीजा भेल, भतीजा पैघ भेल कि भतीजा हमर एकर निर्णय कऽ लेत कहीं कि मैं अगर हमर पिताजी गलती केला केतना हम प्रायश्चित कऽ लेब।